कनिया कनिया हमरा कनिया हमरा छोड़ दिया छोड़ दिया घिसिया बचिया हमरा की या कुत्ता जिका घिसिया के तोरा कुत्ता के रोड पर ने फेंक अबै हय तेना तोरा फेंक अबै बेमरिया कहीं के रहो तो मोर की वाला टोनकी वाला बेमरिया बुढ़वा कहीं के अंगना में रहै छै हरदम जहाँ तहाँ से मुंह ठकाबै छै आ खो खो ढो ढो ओय तू हमरा बेमारी पटेबे बेमारी ने कोनो तू चाहै छै तोरा से पहिले हम मर जा आय तोरा एन्ना ने होतो एन्ना ने होतो तोरा बुढ़वा पुठौरा रे किसिया के साइड में धर एहिमे हमर की कसूर यऽ तोहर सबटा कसूर हो तोहर सबटा कसूर जते घर में करनामा हो है सब तोहर गलती को रसन हमरा हमर से बात कहत रहे तोरा कान एक रति आज हम खाइला नहीं मांगलो खाइ ले और कथी केलो हते अच्छा खाइ ला हम मटर पनीर बना दिए कनिया नहीं नहीं बना दिए हमर पेट एते फार भऽ गेल अहाँके बना दीतिए हम मटर पनीर खाइ ले हाँ नहीं होता है बना दीतिए तोरा हम खाइ देबो तोरा चल बहुत पता। तोरा घर में तो रहे नहीं देबो अगर तू घर में रहबे तो हमर जीना मुश्किल भऽ जात हमर जीना काला जाइ छी कनिया जो जाके ओनिया कतौ मरि धर जिहे घुमि कऽ घर नहीं अइहे बुढ़बा पुठौरा बम पोता नहीं तन झट हे भगवान एहन पुतोह सात घर दुश्मनो के नहीं दिया जेहन पुतोह हमरा है की सपना देखने चलो जे बेटा के बियाह कर पुतोह याद घर में दूगो रोटी बना के खुआत से रोटी की खुआ दिया तो, तो दुख दऽ रहल यऽ गे दाय गे दाय केहन दिन जमाना आ गेलै आय एगो बाप महतारी 10 गो धिया पुता के पोसै छै पालै छै खिबै छै पिबै छै कपड़ा लत्ता सब जोड़ै छितै छै आ एगो बाप माय के पेट नहि भरै है बाल बच्चा से ये दीपक बउआ भौजी हाँ ये बाबा ये की कतऽ हाल रहै यै ये हमर हाल तऽ ठीके है चलू मोटरसाइकिले पर घास काटि कऽ अबै छी हाँ मोटरसाइकिल पर कथी घास काट के आया बाप के कनका मोटरसाइकिल पर बैठा के ले जेते इलाज बारी करा देते से नीक रहे ये बउआ ये दिन दुनिया देखेला अहाँ के बाबू अहाँ सबके पोसलक पाललक ये आँय की भेलै गे माय गे माय हम सब देखने छियै अहाँ सबके शादी बियाह भेल अहाँ के बाप महतारी कते दुख काटल माय तऽ मरि गेला बाप जिंदा एगो बाप अहाँ से नहि सम्हरैया आँय? बाप ने समरैया की बजै छी अहाँ ये गे नहि माय, गे माय। हम अहाँके बात नहि समझ पेलहुँ अहाँ की बजै छी अहाँ हमर बात नहि समझ लिअ बौआ अहाँ से कथी कहू अहाँ के कनिया अहाँ के बाबू के घिसिया घिसिया के मारे छी गे माय हमर गे कनिया? माय। हाँ ये बौआ ये ई एगो रोटी खातिर आय बुढ़वा के एगो रोटी दे देबै एक गिलास पानी दे देबै बुढ़वा खा के ढकरि के सोझे दूरा पर रहतै पड़ल आइए हम तऽ देखै छी राति दिन मेहनत करै छियै सब सामान जोड़ि चित कऽ आनि कऽ कनियाके दै छियै कि जे कखनो बाबूके कोनो कमी नहि हेबाक चाही एतऽ तक कहलहुँ कि पहिले खाना बाबूके दियौ ताहिके बाद हम खायब आ अहाँ एहन बात कहै छियै अच्छा घर जाइ छी हम पता लगबै ये छियै बउआ अहाँ हम कथी का हमरा बात पर नहीं यकीन होइया तऽ अपने से जाके देखियौ की अहाँ के बाप के दशा हुए से की हमरा कहै छी भौजी हम तऽ भरि दिन काज पर रहै छी आब घर पर कोन लीला होइ छै से हम की जान गेलियै ओ तऽ बुझी आब अहीं सब कहलहुँ हन तऽ आइसँ हम ध्यान दै जाउ छियै हम जाइ छी घास ले हम अपना राजा जी को आम खियाएंगे उसको चार चकेट बनाएंगे अपना सैके कह के बुढ़बा को थुराएंगे उस बुढ़बा को घर से भगाएंगे हाँ आम के महीना है आम लेने छल हन 4 किलो आय दूगो दूगो कऽ कऽ दुनू प्राणी खा लै छी तऽ नीक रहैया ओहि बुढ़बा के कथी लए देलक बुढ़बा बुढ़ौरा के हम आ हमर सिया खेबै सिया के खिएबै पिएबै तब ने भूतगर रहतै दमगर रहतै काम करैमे सकतै आय आ बुढ़बा के खिया के हमरा की होत की होत हाँ। अरे की कऽ रहल छियै अहाँ ला आम काटि रहल छी आम काटि रहल छियै हाँ, पहले वाह। कुछ बिना कुछ बोले हुए लिया आम खाओ ताजा ताजा हाँ आ के रुक बाबू के हमर खुलिए आम पहिले हाँ, अहाँके हम की कहने रहलहुँ हाँ कि पहिले माता पिता ताहिके बाद कोनो चीज कोनो खाना बनै हाँ। तऽ जेनाहिते पहिले भगवती के भोग लगायल जाइ छै हम्म। तेनाहिते हमरा घर के देवता पितर हमर बाबूजी भेलखिन हम्म। बिना हुनका कोनो चीज देने जे चाहब जे हम खाली से हम खाय वाला नहि छी तऽ अहाँके की लगैया नहि नहि अहाँके की लगैया कि हम बाबूजी के आम नहि खुएलियै गे माय गे 5 किलो आम लेलियै, बाबूजी के 2 किलो खिया देलियै। अच्छा। हाँ। बाबूजी के खुआ सुबह चुकल छी। शाम दू दू टा के काटि के दै छियै, जखनी बुढ़वा रोटी खाय, रोटी साथे घुरि के खाय हियाँ। हमरा तऽ लोग सब कहि रहल यऽ कि हँ, बाबू के आइ काल्हि खूब सेवा करै छियै। करै छियै ने। खूब सेवा करै छियै। हाँ, राति के सुत जाइ छथिन बुढ़वा तऽ कहैत रहे, पूरा दिन घुमि के हमर टांग दुखाय, तऽ कनि करुआ तेल में लहसुन धऽ के करका के पैर में लगा दै छियै। से तऽ अहाँ नहि देखै छियै अहाँ। चुप रहू। नाक कान अहाँ कटेलहुँ। नाक कान कटेला? गांव समाज में अहाँ के बारे में की कहैया पता यऽ? की कहै छै? टोला मोहल्ला के मौगी सब कंप्लेन कऽ रहल यऽ। गे दैया, गे दैया, गे मौगी सब हमर कंप्लेन करे है। देखो। हमरा सिया सब कंप्लेन करे हमर। गे के कर की है बिगड़ हम कह देलियै हन जे मौगी सब के हमर टांग गड़ गेलै। कने इम्हर सुन। बाबू के खाय लए नहि दै छी? नहि छियै। बाबू के तू मारली पिटली हन? हम किया मारबै गे दैया? गला झैत देबो, सीधा गला झैत देबो। हम किया मारबै? कोन सौतीन के बेटी कहलकै हन? केकरा बज्जर सौतीन खसलै के बेटी हन? नहि, नक्षत्रपुर वाली कहलको हन गे कि एना दैया। एना मारैत देखलको बाबू के, आ तू कहाँ दिन बाबू के रस्सी पकड़ के घिसिया रहल छली हन, रस्सी में बान्हि कऽ। गे, हमरा हाथ में कोर फूट जेतै, हम घिसेबै ससुर के तऽ ओला छतरपुर वाली के सिया बेटा दुनू मरतै। ऐ। हमरा सिया से लड़ाई सुन। आय मौगी सब चाहै है कि दुनू सिया बहु में पहलवानी शुरू होय, भऽ गेलै, शुरू भऽ कुश्ती गेलै, होय। शुरू ताहि भऽ गेलै। दुआरे एक में दूगो लगा के शुरू भऽ गेलै, कहै शुरू है। भऽ गेलै। हम करै छी कुछो नहि, हमरा आगि लगबै है। आ, आ। अगर बाबू के तू अगर के एहि तरह के अगर खाना नहीं देने हेबही, बाबू के मारने पीटने हेबही, अगर ई बात सच निकलि गेलो तऽ बुझिया की करबो। जेनाहिते तू आम के कटलिहन तेनाहिते तोरा कटबो। पहिले हमरा पता लगबऽ दे, बुढ़बा गेलै कहाँ। पहिले हम बुढ़बे से पूछबै, पहिले बाबू से हम पूछबै, ताहिके बाद हम तोरा से बात करबो। बुढ़बा गेलै बाबू से पूछला। माय गे, अगर बुढ़बा सारा बात बेक देतै तो हमर तो टाटा फीस। सुना हो मीता ध्यान लगाई, ससुर पुतौ के छै लड़ाई, आ 3 दिन से हम छी भुखाई, आ पुतौ चिन्है छै रुपया पाई, आ फोन करैया बेटी जमाई, पुतौहु देलक दिल के दुखाई, आ सरबन बेटा के देबै बताई, आ पुतौहु संगे करतै लड़ाई, आ दुनू के हेतै हाथा पाई, आ कोर्ट कचहरी पुलिस आ जाई, आ बुढ़ारी में हम जेल जाई, आ सुना हो मीता कर उपाय। अब आहे करू कोनो उपाय मीता, हम की करू? हम तो दुविधा में फंसल छी। यौ मीता, आँय, अहाँ बेटाके कहि देबै तऽ मारतै ने यौ पुतहु के? तेहै डर से नहीं कुछ कह पाबै छी। की करू? आ नहि भले हमर पुतहु हमरा साथे गंजन करैया, उ घटोस जाइ छी, लेकिन एक शब्द चुइयो ने हम बेटा नग बाजै छी। की बताबू? से कोई नहि छै, केकरा कहबै, के पतिएतै? जेकरे कहबै सएह लतिएतै। बाबू, तू इम्हर छक हो आ हम उम्हर खोजै छियै। एहो, तू कनि किया रहल छै? तू कनि किया रहल छक, पहिले ई कह। की भेला बौआ? ऐं, तोरा देखनाहार नहि कोई जे तू एना कऽ कऽ अनाथ नगरी में तू पड़ल छ? की काका, और बढ़िया? हँ हँ, बढ़िया। हमर बाबू तोहर मित्र भेल, मिता भेल, सबटा बात तऽ तोरा कहैत हेतौ ने, लेकिन तू हमरा तूहू भेटलो तऽ एको बेर नहि कहलो। तू एको बेर बतेलक बौआ, जे की कहाँ कुछ होइया पहिले हमरा? पहिले तू इम्हर आबऽ। नहीं, हमरा तू नहीं। कह कि तोरा कोन चीज के दिक्कत है घर में भऽ रहल हौ? कुछो के दिक्कत नहीं। हमरा टोल तोरा सन के सरबन बेटा रहते त के हमरा कोन चीज टोला के पर का दिक्कत? मौगी कहलक हन कि एना एना खाय लए नहि दै छौ तोरा, रस्सी में बान्हि कऽ तोरा जे छै से घसटाबै छै। एहि तरह के बात करै छौ हमर परिवार? हे भगवान! यौ केना मीता, हम अपना बेटा के यौ बतैयै? मीता, की करू? कहि दू। नहीं यौ मीता, केना कहबै? अगर ई बात बता देबै तऽ हमरा हमरा पुतहु के ई मारे ला चलि जेतै हमर बेटा। तऽ नहि कहिया? नहीं कहियो, झगड़ा लड़ाई दुनू प्राणी में भऽ जेतै। नहीं कहियौ। बाबू, इम्हर सुन ने। तू एक बेर खाली कह कि पेना लऽ कऽ ओकरा पूरा दागि देबै। तू ई पहिले कह कि तोरा खाना पीना में कोनो तरह के दिक्कत देलकौ हन? हमरा ऊपरे ऊपरे जे उ खुआ रहल यऽ आम के कच्चा आ बुझैया बच्चा, तऽ हम ओकर नहि छियै। पहिले बाबू, ओहिके बाद जाकऽ किछो। घरके तू देवता भेलक हूँ, माता पिता, ओहिके बाद जाकऽ कोई कियो। काका? से तऽ सहिए नहि भेलै। की भेलै? तोरा पुतोह मानै छौ कि नहि मानै छौ? सुनलियै तोरो पिटल कहन। की कहूँ, हमरा तते मारि मारै छलै से डोरे हम अपना बेटाके नहि कहियै। एक दिन कहि देने छलियै, तते ने थूरि देलकै से नहि कहि। देखक घरमे जे छै से गमि लेतऽ, अगर एना एक दिन पुतोह सब मारि खेबहक तऽ सब दिन खेतै। दुआरे बेटाके तू किया ने कहै छक तू? तऽ ओहि डोरे हम जल्दी नहि कहैत रहै छी। अहाँ तऽ आबि गेलियै। काहे आई हो तुम? चलो आंगन चलो हमारे, चल चल निकल निकल, जा यहाँ से, हम बात कर रहे हैं बाबू से। बाबू सामने छै अखन, बजऽ ने। बौआ, की बतैयौ तोरा? मीता के दो ठोठियाबैया यौ। यौ मीता, कहियौ ने सत बात। क्या हुआ? जहिया से डराइ छक तू हौ? हैं? बौआ, केना नहि डराउ, केना नहि डराउ? तू तऽ रहै नहि छी घर पर, तू तऽ भोर जाइ छियै काज पर से साँझ जे के भी आबै सिखाबै छौ कक्का, जहिया ने कक्का ओ देखी ने कनि ऊँच ऊँच। खबरदार, कक्का के बारे में कहि नहि ना, सकै अहाँ छी। एक बेर नहि बाजि सकै कक्का के छी। बारे में नहि कहि सकै छी। एकेटा टोल पर ई बचले हन। हाँ। आ सब बात बता देब। हे दगा, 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 बाबूजी, की भेलन? अपने बाप मीता चल आ, चल। दाबि देलक मीता। ला बटन चलो, मार मार देलियौ हम सीधा। छै। तू अपना आँखि के सामने में देखली ना? चलो यहाँ से जाओ। की बतैयौ बौआ तोरा? तू तऽ काज पर से साँझ के आबै छी, भरि दिन केना केना हमरा साथे करैया, तू तऽ से नहि देखै छी। गाँव देखक समाज के बाबू। लोक देखै छै, तेहन जबर तोहर कनिया भऽ गेलौ। देखक जे ककरो बाबू, मजर कोनो के बात छै तऽ तू हमरा कह, बुझलक? आ तू नहि कहबहक तऽ हम की जान गेलियै जे घरमे की भऽ रहल छै। तोरा आँखि देखेतै तऽ टकुआ लऽ कऽ आँखि निकालि लेबै। देखियौ, बाबूसँ हम पुछलियै, लेकिन बाबू नहि कहलकै कोनो एहन बात। आब तामस पीतमे जे भेलै से भेलै, बात खतम करू। आ हमहूँ एते पागल नहि छियै जे अहाँके मारब पीटब। हैं, हमरो टोला मोहल्ला पर का कहलकै औरत सब तब ने ये। हम एते बेवकूफ छियै कि अहाँके मारै लए जायब? से भऽ गेलै जे भऽ गेलै से। लाउ, आम काटल कहाँ छलै? बुझह बुझह। अरे ये ना जे रुसबैये धानी, ऐ है, अरे ये ना जे रुसबैये धानी, बुझक आ के देतै हमरा यामहा चूरा ये? जो न बाउ देत आम चूरा। बुझक। हँ, देत बाउए, खियत बाउए। देखियौ, तामस पीतमे जे भेलै से भेलै, लेकिन एगो बात कहू? एगो बात कहू? अच्छा, ई कहू कि अहाँके माय बाप के अगर अहाँके भाई भौजाई अगर बस किछु करू, कहत, बस करू, तऽ अहाँके प्रवचन नीक रहै दियौ। लागत? तेनाहिते ओहो हमर बाबू छै। कते मेहनतसँ पढ़ेलकै लिखेलकै, कते मेहनतसँ पोसलकै पाललकै, आओर हमरा बियाह केलकै कथी लए? एहि दिनके खातिर जे हमर जे कनिया एतै से हमरा बाबूके सेवा करतै। आ ओ कनिया जाकऽ एना कऽ ठोठिएतै तऽ ओकर बेटाके केहन लगतै? बुझक, कखनो अगर सही बात कहियौ तऽ बात समझबे नहि करै छै। लिअ। वाह, इएह दुआरे तऽ हम कहै छलहुँ हन अहाँके जे जा फेर खा लेलियै हम। बाबूके अहाँ नहि ने देलियै? देने छियै, खाओ अहाँ, जाउ। बाबूके देने छियै हम, तब खेबै हम। किया नहि देबै? बाबूके चमचा कहीं के नहीं तन। ई बुढ़बा के चलते हमरा मारे है पीटे है। नहीं, कोई बात नहीं, बाऊ के आम खिएबे, बाऊ के आम खोतो आहा गेबो तोहर बाऊ के, देखैत रहे खाली तू बाबू। सुनियै, पानि लाउ तऽ। हाँ हाँ हाँ, दै छियै। पानि लाउ। हाँ, दै छी पानी लऽ कऽ अयलहुँ। जा, बाल्टी में पानि नहि, बाल्टी कले पर कनि लऽ कऽ आबै छी। अच्छा, लऽ कऽ। हाँ हाँ हाँ। झूठेमे एकरा बात कहि देलियै। गाँवोके लोक सब लेकिन हमरा कनियासँ जरै छै। बुझक तऽ बेचारी कते मानै छै हमरा बाबूके। बैसौथ, खाना पीना बनि जेतन तऽ खा लेथिन। हमरा खिलाबै में कथी है? हम तऽ दू आदमी के खाना बनाबै छियै, ओहिमे स्टराई कनिटा लगा दै छियै कि कोई भी एक आदमी खा ले। लेकिन गलती तऽ हिनको में छनि, सरासरी गलती हिनका में छनि। अगर जे बेटा पूछलकन कोनो बात तऽ किया नहि कहलखिन? आँय, बढ़िया से उ मौगी के चूर देते रहे हिनकर बेटा, लेकिन ई कोनो बात बजबे नहीं करे छथिन। केना बाजिए कनिया, केना बाजिए? अगर जे कोनो बात कहि देबै छौड़ा के, छौड़ा मौगी के कुटि देतै, मारि पीट करतै, ओकरा साथे लड़ाई झगड़ा करतै, घर से भगा देतै। ओहिके डर से हम नहि कुछ कहै छी, अंदरे अंदरे घटोसि जाइ छी सब बात के। की कहै छी? हाँ, तऽ एनाही मार खाइत रहथिन आ भूख मिता के ओकरा दियौ की ने होतै, ओकरा की होतै? ओ तऽ साहेब मलार गइतै आ ई तऽ टिंगा भीतर फुलवरिया चलि जैथिन। हैं, अरे ताहि दुआरे कोनो बात जे होइए तऽ बेटा के कहथिन, बेटा के कहथिन तब ने बेटा हिनकर जानतन, नहीं तऽ हिनकर बेटा के की पता चलतन? पता चल पिछला पिछला बेर पुरवाई टोला में जाके मारपीट कऽ के एलहुँ, हमरा तऽ डर लागैत रहैए ओकरा से। सही बात कहलियै। दूध नापावला मर्दाबा जे या दूध नापै लए जे आबैया, मर्दाबा के त्यान ढेपा मारलकै से बिचला दांत तोड़ि देलकै। अरे लोल एते के? मोट के उगा देलकै। एते बदमाश या यौ मिता। आ हमरो कहीं लोल हाँ, फोड़ मोट देत, पेड़ा मारे। हमरा तऽ डर लागै हिनकर पुतहु से। किया नहीं लोल फोड़ला? हम लोल हिलाया कहलिए। हां, दुन्नू के थकुच देबे दुन्नू प्राणी के, तब तो हम बुझे के दे के दे बुढ़वा कहते तब कहां से अबे है, अते तब कहां से अबे? या सब सिखवा पढ़बे। हां हे सर, एते जे हान लगे हो तोरा त किया ने अपना घर में बैठा के खियाबै छी? कला बुढ़वा भूखले मरै है। तोरा दुनू प्राणी के त बुढ़िया बुढ़ौरी बाद में देखबो, पहिले ई बुढ़वा से हमर लिख देखी। हट कर रहू, हट कर त खाली चल साइड देखलो पूरा गाँव में। हट, एक नंबर का नट्टिन बदमाश। बीच में नहीं आकर जा, चल बुढ़वा देखू पोता। कथी ला मारे छी? चल पकड़ पकड़ी। ई की करबै हम? ई की करबै? तोरा बड़ा घुमि घुमि कऽ आंगन बुल्ला भऽ गेल छै, तू आंगने आंगने घुमि कऽ जे खाइ छै। आ चल तू ओनिया महा चल आ जाके कोनो कतौ जाके मारि खेप जिहे ने तऽ भीख मांगि कऽ तू खाइत रहे। कतऽ जाउ हम भीख दुख मांगे? जो कतौ जो, जो ओमरे मर के जिहे, घुरि कऽ नहि अबे बेस्तार माँ कहीं के नहि तऽ। जा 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 जा, हे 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 हे, के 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 छ? अरे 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 अरे, हे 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 हे, जा जा, के छ के छ के छ? अरे ते चुनाव कक्का है कक्का, ओ कक्का, ओ किया काने छ? एहन अवस्था किया? ऊपर चलो, ऊपर बैठा, चलो, उठा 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 ना। की करू? अहो। अब एहि दुनिया में हमरा कोई नहीं है। दुनिया में कोई नहीं है की बात करो? जी, ऐसे बढ़िया रह तो मर जाब करे तो आत्महत्या कर के ठीक रह। हो, किया आत्महत्या करबा? हाँ, किया करबा आत्महत्या? की भेला हन? और केहन चिकन तो बेटा पुतहु छ, मान दान करे है पुतहु भी आ बेटा भी। नाम के लिए कोई नहीं छै, सात गो बेटा राम के एको गो नहीं काम के, सएह पर हमरा या नाम के लिए बेटा पुतहु या काम के लिए कोई नहीं। आइ देख बौआ, एक दिन एक तो 3 दिन से भूखल छी, खाय लए मांगै छी, खाय लए नहीं दैया 3 साल से। से बात सब देखी दोसर अंगना में कोई दो दैया दूगो टुकड़ी खाय लए, ओहि खातिर हमर पुतहु हमरा या बढ़िया बिस्तर दऽ देलक, कहलकै जाउ कतौ भीख दुख मांगि के कतौ। काका, अगर तू नहीं कहबक तो चलो हमरा साथे, आइ सबटा बात हम तोरा बेटा के कहबै। बाबू लए बढ़िया से बिस्तर कऽ दै छी, बुढ़बा सुतै अपन। हाँ ले, पंखा एगो एकरा सेटिंग कऽ दै के छै बुढ़बा के। कहाँ गेलो ये? उ पंखा दियो, पंखा लो तो घर वाला। अरे अरे, छोड़ू ना। अरे बाबू ला बिस्तर कऽ देलियै हमरा तऽ पंखा लगा दै छियै। कते गर्मी छै से पता यऽ? अपना सब रहै छियै पंखा में आ बुढ़बा रहै छै ओना। हम सोचलियै हन कि अपना सब चलि जायब दोसर के कोठा पर आ बाबू के रखबै पंखा में। हाँ देखियौ, हम पंखा लऽ कऽ अबै छी। गे बहू के छोड़ के बाप के चिंता है गदे गदैया, बाबू ला बिस्तर करे बहु पता बाप ये तो तब न आय। हाँ बाप बाबू तो ले हैया देखियौ पंखा लऽ एलियै। हाँ अब आराम से बाबू सुततै ठंडा ठंडा कुल कुल। लिअ दूध, दूध कहाँ छै? हैया पी लिअ। ई हमरा लए आनलियै हन? हाँ। एकरा झाँपि कऽ राखि दै छियै। झाँपि कऽ किया? कुछ पड़ि जेतै। बुढ़बा के देह में देखै छियै जान नहि छै, अगर दूध पीते तऽ शरीर में कनि पता यऽ दवाइ 5000 10,000 के करेबै, के करेतै? हमही अहाँ करेबै आ दूध एगो एक पौआ पियाबै में की जाइ छै? ताहि दुआरे बुढ़बा दूध पीतै अपन। है उ जे दुआ देतै तऽ अपना सबके लगतै। बाप रे बाप, कूदै है बाप है तो सौरा में सब बुझाय आब। अबै छी हम बाबू के बजबै। ए बाबू सुत आँ? कतऽ जाइ छियन? ए बाबू। के बजाबै लए जाइ बाबू छी? के जाइ छियै बजबै लए। की कहियो, हे देखो बिस्तर कऽ देलियै हन, बुढ़बा सुतै छलै गहम पसीना में, पंखा लगा देलियै हन आ हम दुनू चलि जेबै दोसर के कोठा पर आ बाबू सुतै अपना पंखा में। ओ ई बाबू ला बिस्तर कऽ देने छी, पंखा लगा देने छी। अगर बाबू रहतो तहन ने सुततो बिस्तर पर आ तहन ने पंखा के हवा खेतौ। बाबू हाँ? रहतै मतलब? बाबू कहाँ गेलै? बाबू कहाँ गेलो? ई जे तोहर घर वाली छौ ना, तोहर बाप के मार पीट के आ भगा देलको मरै ला। है मरै ला भगा देलको, केनको तोरा पता नहीं छौ? घर में रह जाय, घर के बाहर रह छै। कच्चा बता झूठ ने। बोले मार की गे कहि रहल छै अरे तऽ झूठ किया बोलै छथिन अरे हम किया इम्हर आ, बाहर आ। अरे हम किया बुढ़वा के मारबै जे झूठ कहै छथिन झूठ हम किया बोल। मारबै बुढ़वा के सुनू कनिया अगर झूठ बोलब ना तऽ हमरा मुंह में कीड़ा फड़त अरे केहन कर्म करै छी अहाँ अच्छा एक मिनट शरम करू एक मिनट सुखा हम दोसर के बात पर एकरा किछु नहि कहि सकै छियै एहिसँ पहिले ने छतरोपुर वाली कहने रहै कि अहाँके अहाँके कनिया अहाँके बापके खाइ लए नहि दैया ई नहि दैया ओ नहि दैया ताहि दुआरे जाकऽ हम ओकरा बात पर मे एक सए डटने दबारने रहियै लेकिन बाबूके पुछलियै तऽ एहन कोनो बात नहि छलै कि नहीं तोरा बात पर में हम एकरा चाहबी जे तू मारी पीटी से हम लड़ाई करे वाला नहीं छियो अरे तोहर घर के लोग तऽ जरै छै ओ चाहे छै दुनू प्राणी में लड़ाई लगै कोनो भी बात हमर जब तक बाबू ने कहते जे ई सच्चाई कथी छै तब तक जाके हम ई बात के मानि सकै छो सच आ झूठ के फैसला बुढ़बे कर तऽ सुन ले हमरो गप बौआ एहि पूरा सच्चाई हम कहै लए चाहै छियौ तोरा बाबू तू देखक देखल हक आ ई की कहलकै कि तोरा कहाँ दिन मारि के ई भगा देलकै एतऽसँ आहो हमर कनिया तोरा मारतौ हैं सच बाबू तू सच बात कह बुढ़वा पहिले केना के आबि गेलै अखन तक जिंद रहै अखब मरलै नहि बाबू हे इम्हर भगवान आबो कहि बुढ़वा इम्हर कहि आबो दे पहिले तू सारा एतऽ बैसो एतऽ बैसो पहिले तू की बैसू हम बैसो तोरा ले की बैसू? तू ई कहक जे ई जे कहि रहल छै से ई बात सही छै कि झूठ से पहिले कह सब बात सही छै ई तऽ धन मन सुखा बौआ जे हमरा बचा लेलक हम तऽ उएह जन्म से लौटलहुँ हन बौआ बुझक हो सही बात हमर कन्या तोरा मारि पीट कऽ भगा देन रह की बतैयो बौआ तोहर कनिया या बिस्तर सब दऽ देलक घर के निकलि जाओ बुढ़बा बुढ़ौरा घर से बुझियो आइ दिन के बाद कखनो घर में नहीं टपिया तू नजर नहीं या कतौ भीख दुख मांग के खा लिया ओनिए मर खपि जाइया लेकिन घर में नहीं टपिया ए सुनो इधर सुनो इधर इधर आओ बैठो यहाँ पे बैठो यहाँ पे ये तो मैं- बैठो यहाँ पे बैठो पहले बाबू जो बोल रहे हैं वो सही है कि गलत है पहले ये बताओ हैं ये पहले बताओ कि बाबूजी को तुम घर से भगाई थी बोलो काहे क्यों क्यों इनका घर नहीं है इनका घर नहीं है हम कितना बार बोले थे कि ये हमारे घर के देवता हैं हैं माता पिता का हमेशा सेवा करो हैं? जिस तरह तुम्हारे गांव में तुम्हारे माता पिता है उसी तरह यहाँ भी सास ससुर माता पिता के रूप है कितना दिन बोले हम तुमको अब ओतबे नहीं बौआ बाबू हम एकरा से पूछलिए तो हमरा खल के नहीं अरे कोनो भी बात छले तो तू हमरा किया नहीं बतेलो तोरा आम तो कच कच के नहीं चलो खाइ ला लेकिन हम गेलो मांगे ला तो हमरा रस्सी में बांध के घिसला के मारलक हन। हे भगवान कोन जन्म के लेल एते पाप अहाँ करै छी कोन जन्म के लेल इएह सब पाप के कारण आइ एगो आइ एगो पुत नहि भेल हन एहें, एगो पुत लए तरसै छी आ भगवान केलकै कि भने नहि भेलै अगर हेबो करितै तऽ ओकर परवरिशके नतीजा एहन रहितै कि काल्हि जाकऽ हमहूँ अहाँ बूढ़ होइतहुँ तऽ हमरो अहाँके ओ देखो लए नहि चाहितै कियाकि माय बापके संस्कारसँ ही बाल बच्चा सीखै छै जेहन माय बाप करै छै ओहने सीखै छै अगर हम अहाँ अगर सेवा करबै बाबूके तऽ हमरा अहाँके बाल बच्चा देखत तऽ ओहो जाकऽ काल्हि जाकऽ हमरा अहाँके सेवा करत लेकिन नहि अहाँ तऽ हमेशा हमेशा कुत्तोसँ बतर हमरा बाबूके मानलियै आओर हमेशा झूठ बजैत रहलहुँ ई अहाँ की कहलियै जे हम आम देलियै आओर बाबू की कहलकै जे नहि देलक एहिके मतलब बाबू तोरा साथ ई हमेशा इएह सब एनाहिते खाना पीना दै छलऽ हन बौआ 3 साल से हम भूखल छी हे भगवान दोसरो घर में कोई दैया कहले तो ओकरा जाय गरिया दे एकर खाना छीन के फेंक दैया अरे बुझक अरे जानवरो अबै छै भूखल तऽ लोक ओकरा एगो रोटी दै छै और बाबू के साथ एहि तरह के बर्ताव आखिर की है बाबू के साथ एना की है बाबू की बिगाड़ने छले हन अरे पता है अहाँके कि बूढ़ माता पिता भी घर के एक शोभा होइ छै सास ससुर घर के शोभा भेलै आइ देखियौ गो लोक के बड़का बड़का दूरा दरवाजा छै और ओतऽ कुत्ता बैसल रहै छै लेकिन उएह अगर सास ससुर जब रहै छै तऽ कते आनंद अबै छै ओकरा देखने 10 गो आबि कऽ बैसै छै 10 तरह के बात भेल और लागल लक्ष्मी एतऽ बिराजै छै लेकिन जब तक जिंदा रहल सास ससुर तऽ पुतोहु के आँखि के काँटा बनल रहै छै लेकिन उएह मरि गेलाके बाद कुत्ता जब ओतऽ भौंकै छै तऽ बढ़िआँ लागै छै बाबूजी हमरा माफ कर देथिन बाबूजी हम बहुत बड़ा गलती केलन बाबूजी हमरा माफ कर देथिन बाबू की करबहक दोसर घर के छै ने हैं दोसर घर के छै ने हो तऽ ई की जान गेलै नहीं एहन कोई बात नहीं सही में हम समझ नहीं पेलिए कि जेने हमर अपन बाबूजी तेने यो हम बाबूजी भेलखिन देखियौ हम अहाँ कतबो धर्म कमा लेबै कतबो तीर्थ चलि जेबै लेकिन जे माता पिताके सेवामे जे सासु ससुरके सेवामे जे फल छै ओ कोनो चीजमे नहि छै कहै छै पहिले नीक कर्म करू तब जाकऽ धर्म करू घर में करमे नहि नीक करबै आ जाकऽ धर्म करबै तऽ कतऽसँ फल मिलत माफी मांगू माफ कर देथिन आइ के बाद एहन कोई बाबू गलती नहीं होत माफ कऽ दहक बौआ हम तऽ माफे केने छियै एते दिन से एते हम दुख सहै छलहुँ लेकिन तोरा किया नहि बतबै चलियौ अरे के हमरा दुख दैया अपन बाल बच्चा दैया की भऽ गेलै घटोच जाइ छलै आइ के बाद बाबूजी इनका कोई तरह के दुख नहीं देबै हम कहियो बतेलियौ कोनो बात चल नहि बाबू बतेलियौ। आइ के बाद कोनो एहन तोरा तकलीफ नहि हेतौ और कोनो तकलीफ हेतौ तऽ तू हमरा कहिह जाओ बाबूजी। और बढ़िया से सुंदर से खाना बनाओ और हम अपना हाथ से बाबू के खुएबे और आइ के बाद हम तखने खाना खायब जखन बाबू पहिले खेते खाना ठीक हम सब आदमी बाद में भोजन करबे पहिले बाबू भोजन करते जाओ अहाँ नीक से बनाओ बहुत बहुत धन्यवाद मनसुखा कि आइ तू हमरा बाबू के सही रास्ता देखे ले और घर लऽ के एलही की करबिही जखन घर में लड़ाई झगड़ा होइ छै तऽ घरसँ जब कोइ निकलै छै तऽ ओ जाकऽ की करै छै आत्महत्या कऽ लै छै ओकरा कोइ समझाबऽ बुझाबऽ वला नहि रहै छै आवेशमे आदमी हमेशा गलत कदम ही उठाबै छै लेकिन आइ तू हमरा बाबूके बढ़िआँसँ बुझा समझा कऽ घर अनले आइ ओकरे नतीजा छै कि आइ घर परिवार फेरसँ हमरा दोबारासँ जे छै से फेरसँ किया नहि दीपक अरे इंसानियत नाते हरेक इंसान इंसाने के ना मदद करे छै बहुत बहुत हमरा धन्यवाद देखल नहि तोहर। गेल बहुत बहुत धन्यवाद समाज के इएह काम छै कि सबके साथ मिला कऽ कदम से कदम बढ़ा कऽ चली चलो फेर मिलै छियै दोकान पर आबै छियै चलो बाबू खाना के तैयारी करो बढ़िया से मुँह हाथ धुओ और खाना मिल कऽ दुनू आदमी साथे खायब ठीक छै देख लेलियै दर्शक बंधु अखनो भी घर परिवार में एहि तरह के बात होइत रहै छै घर परिवार में अक्सर देखबै कि साउस ससुर साउस ससुर के पुतोह जल्दी देखऽ नहि चाहै छै लेकिन एना नहि हेबाक चाही देखियौ दू रोटी के भोजन ही तऽ खाइ छै अहाँके की लऽ कऽ जाइए लेकिन एक बात सोचबाक चाही कि जाहि पर अहाँ रहि रहल छियै घर दुहारि जमीन जथात सब तऽ ओकरे छै उएह पर मे आबि कऽ तऽ अहाँ मालकिनी बनलियै हन आओर ओ मालिकके जे घरके देवताके अहाँ ठोकर मारि कऽ घरसँ भगा देबै तऽ फेर केकर पूजा हेतै जब देवते नहि रहतै तऽ मन्दिरमे पूजा केकर ताहि दुआरे ओहि देवताके मान सम्मान मिलबाक चाही कोनो कष्ट नहि पहुँचबाक चाही कियाकि हुनकर अगर दिल दुखेतै ओ अहाँके बदुआ देत तऽ कखनो अहाँ खुश नहि रहि सकै छी तेनाहिते जाहि तरह अहाँ नैहरमे अपना माता पिताके सेवा करै छी ओनाहिते सासुरमे सास ससुरके माता पिताके दर्जा दियौ हुनका सेवा करू आओर एहि तरहके बात कखनो नहि हेबाक चाही जाहि तरहके बात हमर परिवार केलखिन हन दर्शक बंधु एहि तरहके वीडियो देखबाक लेल हमर ई चैनलके सब्सक्राइब करू वीडियोके लाइक करू आ ज्यादा ज्यादा शेयर करू।